बौआ, सुबह से बात बढ़िया से आयला है ना? हाँ, बड़ बढ़िया से गेला छै, बड़ लेट गेल छो। की कहै छै बौआ, आब काम नहि करऽ पड़ै छै। मैं तू बहुते लेट गेल छै। आ तू तऽ मोटा गेल छै बुझाइया, तू तऽ तहिना खबर से पूछे। हमरा तऽ बुझी काम करे पड़ी रौदा में तऽ लेट गेलियै। तू सब कोन काम करैत रहले हँ? नहीं नहीं, ठीक छी हम सब, बढ़िया से आला कि नहीं? अच्छा। बेटू, आव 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 आव, अरे बा, पप्पा पप्पा की जी, पप्पा के कितना बड़का रह गेल, कितना बड़का भऽ गेल ने। बड़ बड़का सुति के उठला पे दिन में एबो केला है कि नहीं? हाँ, 3 साल में। कनिया सब उठा के ले जाना। जाओ जाओ। चल आयो बाबू। हाँ। मारे घर द्वार भऽ गेली अपना टोला में। हाँ रे बौआ। हाँ बौआ। सब कुछ धनिक भऽ गेल। घरे। आ, चल। चल चल बौआ, चल। चल चल, घर में चल चल। धर ना, आइ पे धर ना। ओ बैसू ले। कथी सब लेने छियै? अहाँ लागि लेने छी सामान सब। हमरा ला? अहाँ ला लेने छी। खाने ने जल्दी देखाओ। बौआ ला लेल छियै। सुन ला, औ आनि देलियै साड़ी आ मोबाइल, आ माय लागी साड़ी आनि देलियै, बाबू लागी घड़ी आनि देलियै। सताइस दऽ दऽ देबै। तऽ नाम दे देबै। अब तऽ जरूरत तऽ नहि छलै माय बाबू के, लेकिन हम आनले छी तऽ तैयो। हम अपने हाथ से जाइ छी थोड़े। दऽ देबै। घड़ियो दऽ दै छी। ई सब सजलो ने माय? हाँ। बाबू। हाँ बुआ। ले माय। बेटा, कथी सब लेलक? ई तोरा लागी साड़ी ले लीवा। हाँ। आ ई बाबू लागी घड़ी ले लिया। घड़ी? हाँ, घड़ी देखा ना। वाह। हाँ, अच्छा, पेन लै छी। माय, देखी, साड़ी पसंद है? हाँ रे बेटा, बड़ पसंद। हाँ, ले आन दे दियो। अच्छा। ठीक है ना? हाँ। ले, पहन ली है आ तू पहले रहा। हाँ, पेन। हाँ, पहन ले ले। हाँ, पेन ले। अच्छा। ले ले तो हम अबै छी। बहुत। कितने गरम लगते हैं। साड़ी आन देबै, घड़ी ला देबै, बुझाइ आब बेटा हमर सुधरि। सुधरि गेल। हाँ, एतेक तऽ गलत ने पता। हाँ, इहे तऽ कहै छियै के बुझाइ हमर बेटा सुधरि। सुधरि जाए। तऽ पैसा कते हमने सेहो पुछबै ने। पैसा कते हेतै? से पुछबै ने कनिटा। बौआ, बौआ रे। हाँ माय। एना राख बेटा। अच्छा, आबै छियै। अइला। कथी कहले है? एना आई, बस। आबो बैठा। पुछलु बौआ। हाँ। कथी सब लेल होगा? कहाँ कुछ होबे, घरे के सामान सब तोरे सब लागी लेली, गौरव कथी लगे? अरे बेटा, बुझाइयो, मोनो बुझाइयो। ना, ओइने गरदा होता। गर्दा उर्दा पकड़ी हुई दूर से। अरे बुआ। हाँ। तऽ फिर पैसा कते लेल होगा? पैसा कत से लेली हम? भाई के आवे पड़ल हमरा तऽ पैसा कहै छी, भाई के एलियै। भाई के लो। तब आ दोसर कोई से लेली ए टिकट खर्चा, दोसर कोई से लके एली, कर्जा लके। अरे, दुनिया लोग कमा के की से की कर देलकै आ तू भाई कर ले। ए, तऽ दुनिया लोग के पर तऽ तू केला करी छा? दुनिया कमाई तऽ हम कथी करी? घर व्यवहार केना चलती से अभियो तो सोच। घर परिवार केना चलतै, हमरा उ सब नहीं कहा। हम दोसर कोई से पैसा लके एलियै। कते तोरा कर्जा वर्जा दोसर सरकार के तोरा देलियो, हमर बेटा कमा के आज कते खुश छी आ तू भाग के चलि एलियो कपर फुट्टा। तऽ कथी करी हम? वो अहाँके तऽ मालूमे है जे ओ एक कट्ठा खेत छलै से बेच देलियै, जे कर्जा लऽ कऽ जे देने छलियै तो कर्जा वाला के दिअ पड़लै, बेच के खेत से देलियै आ तब तू भागि के चलि एलै। बर्बाद हो गेली। उहे कर्जा वाला, कर्जा लके एलियो तो तोरा सब लागी सामान हम कहली बाबू से मुंह तक, माय से मुंह तक सामान ल लेलियो, घड़ी ल लेलियो, साड़ी ल लेलियो। रे, नहीं लेते घर में साड़ी। तऽ कर्जे करके तू हमरा लग सामान ले ले तऽ केला ले ले तू सामान नहीं लीजे। जे हो खेत छलै कनि रखले छलियै सेहो बेच देलियै आ तनिका मिनका हो। से हम ना जानी छी, चलि एलियो तो चलि एलियो। जा छोरा, अभी ते माता तू हमरा माता तू खाबे लगे छ तू सब। पैसा ई है वो है कर्जा है फलना है चिन्ना है। फिनिश में एलियै कि छुट्टी में आयल छै? फिनिश में चलि एलियै, भाई के चलि एलियै तऽ फिनिश। अहाँ तऽ भेलै? फिनिश भेल, कुछो नहि बुझै छियै। नहि, हम की जाने गेली उ ताल माल सब। कथी के सुने नहि छै भाई के एलियै? ए, सब दिन एके रंग रहि गेलै, सब दिन एके। हमरा माथा में तो कतू सब बुझले की ना, दिमाग खराब करी दे खाली। भाई के चल दी देखो अथी के चल दी कहा। तोरा माथा तोरा केना तू खाबो? माथा तो तू खाइए तो हमरा सबके। हम सोचे छली कि कमा कमा के एलै आय ई खेत के छेतो गेल, हम बची है, भगवान सुधरि देते। सुधरते की? उहे राम कहानी। कते दिन कमाबै हम, कहू ना, कते दिन कमा सकबै हम? सब अहाँ के करनी से दिलियै, बुझलियै कि नहि? हमर करने से की होते? आ हमर करने से की होते? हमर टाइट रहबै तब ने, हमर करने से टाइट रहबै। दियौ ने आरो जे कहैया से सब जमीन घर बेच कऽ दियौ, जमीन बेच कऽ दियौ, आ विदेश पठाओ, आ विदेश से वा सुथनी लऽ कऽ आयल आ उसके माथा दुखाइयो ओकरा। दूर जे मन लगा से करू, हम नहीं चलै छी। लाओ तोरा। चल चल रे, हाँ, आराम से, आराम से बाय। मजा आ गेल पिए। आ गेल रे, गजब पार्टी देली हो। चल। चल चल। माय my बाबू। कथी कहै छै? अरे ई हाल तू बना के अइले है दारू पी कऽ, तोरा कनिको मन में विचार नहि होइ छौ? कहत। आय, कथी के विचार होते हो? एते दिन से अइले हँ तऽ कनिका बढ़िया से रही समाज में, जे बढ़िया कहतौ। तो बढ़िया से छियै, कथी के? नहीं सुधरबी? आय, हम बिगड़ल छी से सुधरो। नहीं सुधरबे से कह, दुनिया के देखै छी तऽ से हम तऽ नहीं लगे हो। सुन, हाँ, हमरा पैसा दा, पैसा दा ना। जेकरा से कर्जा लगल आज जल्दी जो फोन करने चले आ, कहो यहाँ पर पैसा दे। बाप के जिम्मेदारी चले हो। अरे हमरा माथा नहीं दुकान तू ता। और कौन पैसा पैसा कथी पैसा रे? कत से दियो पैसा? हाँ, पैसा देबा कि ना? अरे तोरा 15 दिन नहि अयला भेल हुआ आ तोरा पैसा हम दी? हाँ, अरे पैसा दा। इहे करने को पैसा देबो? कह दे हमरा माथा नहीं गरम कर। नहीं। एक अरे हम सुन, कमा के तऽ घर चलबै छी आ तू कथी चलबै छै? ई दारू? हाँ, दा। हम कुछ नहीं जानते, हमारा फायदा, हमारा फायदा भी निकला। कथी करबी? फाड़ि दियौ। फाटि के कथी करबी? कह दे हमरा माथा नहीं गरम कर, बुझले कि नहीं? हमरा अपने तामस रहिए खाली। नहीं नहीं, ई कबैने है तया कट से कबैने है, एकरा फाड़ि दिए हम। कहे कहे ये तू कब नहीं जाना, हमारा घर से हिस्सा दा, हिस्सा लेबो हम, कह दे लियो। अरे लोग तो तोरा हंस के मारि देतौ गाँव में। आय आय, कौन कौन सा हाल जल्दी हो, पैसा के लत्ती फाड़ देबे हम। अरे बुझ तू। अरे लोग के गाड़ी नहीं पड़ी ना। हां, नहीं गाड़ी पड़ी, कहाँ गाड़ी पड़ी पर हमरा तू पैसा दा, कह दे लियो। लोग के जे गाड़ी पड़ी छै। आय, तू पैसा देबे कि ना? उल्टा ना। भाग सामने, पैसा देबे कि ना तू दा? अरे ओना तू कह दे जिम्मेदारी है। पैसा कत से दियो हम? कह दे जो बुढ़ी, हमरा तू माथा नहीं दुखा, हमरा पैसा दे। कत से पैसा दियो हम? कत से? जब सब चोरी करके दे, चाहे घर बेच के दे, हमरा दे पैसा। घर बेच के दियो तोरा? हाँ, बेच बेच घर। घर से कह दे। घर बेच के दियो ओकरा? अब हमर माथा सड़ गई छो। रे अब जाइ छु गाँव में, सबके हम कहै छियै। का सरकार ना गाँव में गाली कर दे हमरा, गाली कर दे। कौन सा से कथी चीज कर दे? हां। देखै छियै गाड़ी पड़ै छै लोग के, लोग कथी कहतै? कान टका कमाए पैसा देबे कि तू सर? कत से पैसा के तू? एना कर, पैसा न देबे तो हमरा फाड़ आ आ फाड़ फाड़ के दे दे हमरा। ई हरदम फट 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 करे है। एकटा काम करू, ए छोरा संगे जीत। हाँ। चारि गो समाज के बैठाओ। हाँ, उहे तऽ हमहूँ कहै छी, चारि गो समाज के गौवा घरुआ के बैठा कऽ आ तब अंश मुद्दा कर, तब तोरा क्लियर। अरे तू हमरा पैसा दा, कुछो गला, हमरा पैसा दा। रे अंश भरपाई करबी ना? हम करबे, हमरा चाहे नहीं करबे, हमरा पैसा दा। कह दियो भीख मांगते कल सुनो के खत भीख मांगते सब। कह दे जा। हां बाबू, माय के समझावा, बोल ना, करे ना, बोल क्या? रे बोलते कथी, सुन पहिले। कहे। पूरा समाज के हम बैठाबै छियौ, गौवा घरुआ सब रहतै, लेकिन ओहिमे तोरा अंश भरपाई करऽ पड़तौ। हां, जा करे नहीं कर। तऽ बेच दै छु जगह। हाँ, बेच दे। बेच कऽ दू हिस्सा हमरा सबके होतै, एक हिस्सा तू लऽ लिहे। हां हां, बेच दे पैसा। बेटा। छोड़ दियो, चल उहे करे के। उहे तोरा करहीबे करो। गान वाला गानी है कहानी। नमस्कार। जँ अहाँ सबके ई वीडियो नीक लागल है आ अहू से नीक नीक कॉमेडी वीडियो अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर जरूर करब।